छौरी। धिया पुता गाम पर घेघा लताम पर, धिया पुता गाम पर घेघा लताम पर। ये तोहर बाप लताम पा, तोहर माय लताम पा, तोहर बाबा लताम पा। कथी बुझै छी रे फलाना के बेटा? धिया पुता गाम पर घेघा रे घेघा। रे ले घेघा घेघा काली ना हो तो तोहर बाप हाय। नहीं नहीं, ये ना के कहीं बुरबा रे ये अथी लेबो ना बुढ़वा के जिसका भी है, बुढ़वा ओकर बाप है तो ना जिसका ते कहै छी जे ओ बाबा के ले पिताल छ। है हम पिताल छी ना ना उ देखो त 1.5 इंची के छोरा सब हमरा जे जिसका भैया लंगो चोंगो जे कहने है ओकरा बाप के तिल कुर्ती धैने छी हम। हमरा कहिया घेगा बुढ़वा नहीं इला इला नहीं नहीं घेगा बुढ़वा हम छी, घेगा ओकर बाप होता है ओकर बाबा होता है। आय आ धिया पुता है कहिए देलको त की भेलो? है कहिए देलकै कथि कथि कहि देतै? आय हमरा कहि दे तू वही में के छौरा कहि दै छी। तोरा बढ़िया कहियो, बढ़िया कहियो से बढ़िया कहियो। बढ़िया कहिए आना आना काले ससुरो सब आना। एहि गांव के सब से छै बुझले। कहै छी जे बढ़िया कहै छै। केकर बेटा छै रे छोरा जुल्फी वाला रे? केकर बेटा छै? जेने बाप रा तू तेने ने रहबे हैं। बाप तऽ भरि सब दिन से चोरिया करके खालकौ बुझले। आ तेकर बेटा आबै छै समझाबे। कहै छी जे कहे दुनी कहिए देल की तऽ की भऽ गेलै? एकरे बाप के कमाई खाइ छी जे हमरा कहि देल। तेकर कमाई खाइ छी से तऽ कहबे ने करे एगो बात। हाँ कहै छी जे कहाँ दुनी एकरा सबके कथी भेल बाबू? हाय हमरा कथी होता? तो एते हल्ला केला करै छी अहाँ? हम हल्ला करै छी ई केकर ने केकर खरवाल सब है बुझलो है कनिया? हां। अरे धोती खोल दैया आ घेगा बुढ़वा घेगा बुढ़वा कह के जेल से कहत रहैया। नहीं नहीं कहा के सके कहै छलै के? ए हम चीनी छियै केकर जन्म लै छै हम की जाने के लिए ई है देखियो ने भौजी हम ना ये छौरा त रे चल तू हमरा ओया भौजी भौजी कहा। हां गांव के बूढ़ पुरान सब पुरखा सब के एना कह जिसका भी लाज शर्म नहीं होय अहाँ के। ये आप तो सब कहै छले हम कहली कहिए देलको बूढ़ पुरान से घेगा तो सब आदमी कहबे करियो कहि देलको रे छौरा चलू बचबे की भेलै? केना के हल्ला करै छह? की भेल की भेल? घेघा घेघा कहे सब करब बाबू के देखो त। नहीं नहीं घेघा छी हम। वह त तू ही भैया कह रे हमर बेटा की कहतै? तोरा है तरीका छुट्टे पुते धिया पुता से लगल रहै छै तू जे छ ना बूढ़ भऽ गेलै ना तोरे तो ओहने झूठे फूसे बुझाई हो। यौ ई गांव गांव के धियो पुता सब बाप है है के त गांव के आदमी से हम झगड़ा करियो धिया पुता कहि देलकै त कथी कहि देलकै एकरा कोन बता मारले नहीं बाप बाबू मारले नहीं। ये ओकरा सब एते हम सकै छी दौड़े में भागि जाइ छै। छोड़ देते के छोड़ दे। सुन बाबू तू बड़ हल्ले करै छ आ घे कहि देलकै त की भेल? तू ही बुझै छिस देखै छ ई सार जे है खोचार देबो हम तोरो। ई सार के काम होतै। हे देख तू कल हमर बाबू के जिसका छै रे? ओ भैया हम नहीं जिसके लियो धिया पुता सब जिसको भी चले आर हम ओकरा समझा देले। रे बुढ़वा हमहू लाठी ले खोचका रे रे केकर बेटा हो रे छड़ा? ई केकर बेटा हो? तो चिन्ही नहीं छो? हम चिन्है छियै खोचार देबो हम। मन सुखा के बेटा मन सुखा के। ए भाभी बाबू बोलू सुन ना। ना। ए चलू रे हल्ला नहीं करू ए चुप ना हल्ला नहीं करू। तोरा बुझल छै हमर बाप पिनल पढ़ वाला है त केना बने करे छ अपने खराब है त तू केना बना करे नहीं करबाक रे? आरो हम समझा देली समझा दो बुढ़वा। सुना बोला है अहाँ अहाँ के पेट है अहाँ के आदमी पेट वाला कहते त केतनी कहते 9 महीना के पेट धो के चले बात नहीं बुझे जो खाली ई सार त एकरे सब जोरे रहै छै। अहाँ करी पाछी करी पा कहते त केहन मुंह हो जेते बिलाई कते से हम झगड़ा करिए सोचे गांव से सार हीरो बने छै। कहबे करी है ए कहबे करी बन खा करी के बा। अच्छा करी। हां ओ बाबू आ जब कहिए देलकै के घात तोरा की होइ छला? ए ससुरा सब ओतबे कहिए देलकै त कथी कहै छी एतबा बड़का बड़का छोरा सब बरु धिया पुता गाम पर आ घेघा लताम पर कहता। आय नहीं नहीं खराब बात नहीं है हम ओकर मजाक हुआ छियै मजकुआ नहीं छै, आब धिया पुता से कते लागल रहब तू? सार सबके चीर देबै हम, दतमन जाके पकड़बै तऽ। भऽ गेलै, नहि तऽ ई अथी भऽ जेतै, ब्लड प्रेशर हाई भऽ जेतै। हाँ। ए देखो, ओने बूढ़ सब बीमार आदमी छै, मरऽ वाला छै, मार नहीं करऽ। आइ काल्हि मरि जेबै आब। हम समझा देबै सबके घर जाके। पानी है कनी रे छोरा। हाँ। जो न पानी लेने आना, रोटी कनिका भूख लागि गेल है। जाओ जाओ, कनी रोटी आनि देबै बाबू के, जाओ। दतमन गेल छलियै डोल डाल करे तऽ उमरे दतमनो कइये लेलियै, भूख हाथ लागल। धो लियै। आ धो लेलियै पोखरी में कनिया। नल्ले वाला पानी में। भोरे भोरे झगड़ा कर। ए भाई, जो एक बात नहीं कही है। हाँ, जो समझा आ दियो। छोरा सबके कहि दे दूरा दरवाजा जे हाथू से सार सबके कपार फोड़ देबो हम। हां, तो जिसके नहीं है तो कोई ककरो मार दिया तो जाइए फरिया ये तू। हाँ, फरिया तू, हम न फरिया बा। खाली रे तोरा तो रही चले। भऽ गेलै, हल्ला नहि करू, चल। हाँ, चलो जाओ, काम कर जाओ। ला पठा दे जो रोटी बैठा लो। हाँ पठवा, मरुआ के कनका टाइट कर दिया ही। भर दिन बर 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 करते रही हट। अहे रे बउआ कनिया, हे दू गो नहीं तीन गो सुखल का मिर्चाई दिया। अच्छा खाइए के मरिया। आ जा ना ससुरा दुश्मन हमर, तोरा तो देखना कहियो कपार फोड़ देबो छोरा। कनिया समझा ला ये छोरा के, बर बजै छे रे मतारी रहू जिंदा त बाबूए बाबूए कहे, अब बुढ़िया मर गेलो त तू सब हमरा एना कहे छे। तोरा सबके समय आता, तोरो धिया पुता एक दिन एने कहतू त बुझिया ही रे कुपतरा सब। हे दिल करनाथ बाबा सुनिया तू रे सर रे भेल बेटा, तोरा सबके बाप नहीं कहतौ से समझ जो। हाँ हमरा जे दुख देबे ना तो तोहर बेटा तोरा दुख देतौ आ टंगरी पकड़ के चिरतू त बुझिया ही हमर बात याद अतौ। हाँ।